शिव शनि धामके पुजारी भूपेंद्र जी। भूपेंद्र जी, एहि शिव शनि धामके खास विशेषता की सब छै? खास विशेषता ई छै दादू जे आइ तक एहिठिनासँ जे भी मनोकामना जे लए कऽ आयल छै, निराश कोइ व्यक्ति नहि भेल छै। आओर खासमे ई बेसी दिना टाइम नहि होइ छै। आब आइ शनि छियै, अगुलका शनि तकमे जहिना अहाँके कोनो काम शुरू करै लए छियै, 10 सालसँ अहाँके रुकल छै, कोनो समस्या छै, कतबो डॉक्टरसँ करने छै, आइ एहिना शनिके पूजा करलासँ, लेकिन जे रास्ता छै ओहि रस्तेसँ करऽ पड़ै छै। ओ जेकर विधिवत छै ओ पूजा करू, अगुलका शनि तकमे अहाँके अपने एकर प्रभाव देखबै, ककरो कहऽ नहि पड़ै छै। एहिना ई हेतै, व्यक्तिके अपने एहिना प्रभाव छै, वएह लगेतै जे अहाँके भक्तजनके जनसंख्या बढ़ल जाइ छै। अपने बहुते एहि शिव शनि धामके प्रगतिके लेल काज कऽ रहल छियै। एहिठाम खास आओर आगामी दिनमे एकरा एकटा नीक पर्यटकीय क्षेत्र बनाबऽके लेल केहन पहल प्रयास भऽ रहल छै? तऽ कनि एहिना नेपाल सरकारके जे हिसाबसँ एहिपर ध्यान आकर्षण होना चाही दाजू, ओहि हिसाबसँ अखन तक नहि भेल छै। नहि तऽ एकरा यदि बनायल जाउ तऽ अपन सप्तरीय जिला नहि, नेपालेमे एहिसँ नमहर धार्मिक आ पर्यटक दुनू मिलल क्षेत्र जे छै से एहिसँ नीक नहि छै कतहु। ताहि लए कऽ एकर जे एकरा बनेलासँ ई सप्तरी जिलाके नहि कि बल्कि पूरा नेपालेमे एकर बनेलासँ विश्वमे एकटा ई अलगे अपन पहचान कायम करतै। आओर एहिठिना जे छै देश विदेशके अहाँके भक्तजनके सेहो एहिठिना जे छै से एकटा पर्यटक हिसाबसँ ओहो एतै आ धर्म धार्मिक आस्था विश्वाससँ सेहो एहिठिना जे छै से बनायल जा सकै। एहन कते व्यक्ति आबैए जकर मनोकामना पूर्ण भेल होइ? एहिठिना तऽ सही बात बुझियौ दादू, तऽ सब गोरेसँ हम परिचिते लोक छियै, हम अन्तर मंतर किछु नहि बात बुझै छियै। लेकिन एकटा एहिठिना सीतापुरके एकटा बच्चा छै जे छोटेसँ नहि बजै छलै, ओहिना एलै हमरा किछु नहि, ओहिठिना फूल रहै, उठा कऽ शनि भगवान चढ़ा रहै, कहलियै भगवान जस लगा दियै। वएह फूल अहाँके साँझ सुबह 3 टाइम खाइत रहै, 6 महीना नहि बदलै। अखनी बच्चा एहिठिना प्रमाणे छै जे बच्चा एकदम फर्र बजै छै। नहि चलैवला आदमी सब एहिठिनाके तेल लगेलासँ चलल छै। एहन किसिमके बहुतो उदाहरण छै जकरा जकरा ठीक भेल छै, ओ एकटा लिस्टेड बनायल छै। लगभग एहिठामके शिव शनि धामके बारेमे कते दिनसँ लोक चर्चा एकर बुझऽ लागलै जे एहिठाम शिव शनि धाम छै? हमरा एहिठिना अयला 10-12 साल भेलै। जखन हम आबैत रहियै तऽ नीचासँ ऊपर आबितियै तऽ ई कपड़ा सब एकोटा नहि रहै, सबटा चिरा जाय, तेहन अवस्था रहै। तऽ 1 साल तऽ जंगलमे कोदारिए पारलियै। तकर बाद जेना साथिए भाइ छै सबके कहैत कहैत, तकर बाद जीवस एलै मीडिया सेडिया करैत। लेकिन ई अहाँके बेसी नहि, पहिले तऽ ई कते दिनसँ छै। जेना ई एकर गाछीके देखल जाउ तऽ बेलके गाछीके शमीके गाछी पूरा अपन रूप लए कऽ एहिठिना बेदना छै। एकरा कहल जाइ छै शंकर भगवान आओर शनिदेव भगवानके जे अहाँके मिलन भेल रहै संगम स्थल, एकरा संगम स्थल सेहो कहला से हेतै। तऽ मेन ओ छै। आओर ई जे सूरा देखै छी, ई साक्षात इएह ठिना भेटल छै, कतहु बनेला नहि छै शनिदेवके मेन। एकरा जे अहाँ जे छै से अखनी साफ करि कऽ ओकरा देखबै तऽ ओहिमे शनिदेवके पूरा आकृतिए देखै छै, जेना शनिदेवके मकुट हाथ हर चीज देखै छै तहिना ई शिलामे छै एकदम प्रस्ट। तऽ आब ई कहल जा सकैए जे बहुत जल्दी एकटा राष्ट्रीय नहि अंतर्राष्ट्रीय स्थलके पर्यटकीय क्षेत्रके रूपमे ई जगह विकास करतै। ई सब कोइ बनि कऽ एकरा सब कोइ मिल कऽ एकरा बनेतै दादू तबे बनि सकै छै, कोइ व्यक्तिगत नहि बना सकतै। ताहि लए कऽ सबके अपन अपन प्रयास होना चाही, सबके अपन अपन स्तरसँ जे छै से ई केना नीक होइ, सब गोटे मिल कऽ ई केना एकटा जे छै धार्मिक पर्यटक स्थल बनै, एहिमे सब गोटे अपन अपन ठामसँ सहयोग करि देबै तऽ निश्चित छै एक ने एक दिन बनतै। जेना एहिना शंकर भगवानके भेलै तऽ ओहि साइड माँ पार्वतीके राखने छै, एहि बदलमे झुलनिये पुल जेतै। एकर नक्शा सब सबटा अवलोकन करू, ओहि बाट ओतऽसँ झुलनिये पुल रहतै आओर एकटा अलग किसिमके एकर पहचान हेतै। एहिठाम शनि दिनके मात्रे श्रद्धालु भक्तजन आबै छै कि आन दिन सेहो? आबै लए दादू सब दिन आबै छै, लेकिन शनि दिन विशेष आबै छै। आबै लए सब दिन आबै छै, लेकिन शनि दिनके बहुत विशेष आबै छै।